शराब प्रीत में अबौक ने ओकरा जूता से नहि। विधायक के अगर कान में लात हो तो आ जा। शरम नहि होइ छनि कनिको, आँय बेशरम जकाँ बात करै छथि। झाड़ू रखने छियै, चप्पल के माला पहिरेबै, गधा पर बैठेबै, सीधा विदा कऽ देबै। एहिमे ई रिक्शा केना चलतै जब एते एते पानि हम अखन देखलहुँ मोटरसाइकिल हमर चलै छै महाराज। 20 रुपया के भाड़ा में हमसब 200 रुपया भाड़ा दऽ कऽ अबै छी। जय मिथिला। अखन हम राजनगर विधानसभा क्षेत्र के मंगरौनी गांव में छी और स्थिति देखबे न बद से बदतर या ई रोड देखियो। और बता दी अखनका जे विधायक जी अछि डॉक्टर रामप्रीत पासवान जी, पासवान जी के हम याद दिलाबऽ चाहै छियै, यह स्कूल अछि राजकीय प्राथमिक विद्यालय मंगरौनी, एही में अहाँ पढ़बै छलियै किछु साल पहिले, अहाँके याद हैत। लेकिन एहि रोड के दुर्दशा अहाँ देखबै तऽ बिगड़ल अछि, रोड के स्थिति देखबै तऽ बिगड़ल अछि। अगर कोनो डिलीवरी पेशेंट या कोनो मरीज जायत तऽ आधा रास्ता में मरि जायत, एहन तरह के स्थिति एहिठमा भऽ गेल अछि। आश्वासन पर आश्वासन देल जाइए लेकिन रोड कहियो सही नहि भऽ रहल यऽ, रोड कहियो सही नहि भऽ रहल यऽ। एहिठाम के ग्रामीण के द्वारा जे छै आवेदन पर आवेदन, आवेदन पर आवेदन देल जाइए लेकिन कोनो सुनवाई नहि अछि। एहिठाम के ग्रामीण अछि तऽ हुनके से जानकारी लेबऽ चाहै छी कि आखिरकार अहाँ सबके ई समस्या कहिया सुलझतै। सर कते दिन से ई रोड नहि बनल यऽ? ई तऽ 10 साल से ओनाहिते अछि। विधायक के यऽ 10 साल? विधायक तऽ रामप्रीत छथि। और सुनने में आयल जे इएह स्कूल में स्कूल, यही स्कूल में चौतरा में बैठ के पढ़बै छलथि हेँ और एहि रोड के कहियो नहि देखलखिन। तऽ आवेदन कतेक आदमी और कते दिन? बहुतो बेर 10 15 20 बेर गेलै। देखियौ अखन बाबाजी अछि बहुत गुस्सायल बाबाजी अछि और किया नहि गुस्सायल रहतै, एहन तरह के जे समस्या छै और जान माल के क्षति सेहो भऽ सकै छै। अरे एकदम खतरनाक हो गया, कितना आदमी डैमेज हो गया, गिर पड़ा, मर गया, मर्डर हो गया है। तऽ विधायक दस लगने से। विधायक जी के तऽ सब आदमी सपोर्ट करै छै, तऽ हुनका कहलियै कि नहि? हैं? विधायक के की कहिए? कहबै तब ने रोड बनतै। विधायक के अगर कान में लात हो तो आ जा, देखे आंख देख करके आवे देखे। कते दूर तक ई समस्या है? बहुत दूर तक है। तैयो कहबै कि मधुबनी का वही हाल है, मंगरौनी का एकदम वही हाल है। लगभग 7 किलोमीटर कहि रहल यऽ, सएह यऽ ने? हाँ, 10 किलोमीटर 8 किलोमीटर। तऽ एहि बेर जे पूरा। छै अगर रामप्रीत पासवान जी अगर फेर से सीट पर आयत तऽ फेर वोट देबै कि नहि हुनका? हाँ? रामप्रीत नहीं देंगे, उनको जूता से मारा पहनाएंगे, हम पहनाएंगे। अच्छा, और देखियो अहाँके हम गुस्सा समझ सकै छी और बाप रे परिवार के बाप, इतना भारी मंत्री विधायक होकर के सलाह और कहि रहल छै इएह स्कूल में पढ़बै छलथि ने? हाँ, एही में पढ़बै छलथि, हमहूँ पढ़ रहल छी। अच्छा, लेकिन ओ शिक्षक छलथि और ताहिके बाद ई समस्या के नहि देखलक या बहुत नहीं, नहीं। 10 साल पहिले ने छोड़ने हेतै स्कूल। हाँ, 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 हाँ। देखियो अखन हिनका सबके दुख और माता बहिन अछि, हुनका सबसे जाने के प्रयास करै छी कि आखिरकार की अछि। माता जी कहिया तक ई रोड बनतै? किछु नहि कहलक कहब या? बौआ कहिया तक बनत, ओतऽ या नरके में डूब ना तऽ वएह नरके में डूबबे करै छी ने, तेहन नरक में डूबै छी। एहि बेर वोट देबै कि नहि? एहि बेर हुनकर वोट जात रोड नहि बनतै तात वोट नहि देबनि। अच्छा, मतलब रोड नहीं तो वोट नहीं। वोट नहीं। माता जी कुछ कहियौ। रामप्रीत मरतै ने ओही के बाद रोड बनतै। अच्छा। रामप्रीत में अबौक ने ओकरा जूता से नहि पिटाए लगलै जहिना एक बेर पीट के गेलैया। तहिना। विधायक जी अहाँ सुनि लिअ बात, और जब तक रोड नहीं बनत न तब तक अहाँके वोट नहीं मिलत, से बुझियौ वोट के बहिष्कार करियौ। कते मर्डर भेलै, कते हाथ पैर टूटे छै, ओ आँखि नहि छै ओकरा रामप्रीत पासवान के, कितना लैया जमीन लेलक। जीतला के बाद कहियो आयल कि हाँ, नहि? नहि, नहि आयल। और जीतला के बाद कहियो आयल कि नहि? कहियो नहि एलथि। और पढ़बै तऽ सब दिन आबै? हाँ, तऽ पढ़बै काल में सब दिन अबै छलथि हेँ। लेकिन जीतला के बाद नहि, कहियो? जीतला के बाद में कहियो नहि। चोरा के हवेली जाय, मतलब बड़का बड़का। हाँ, बड़का बड़का लंग जाय। देखियो सुनि लियो, और सब जनता जानि गेल अछि अहाँके, ताहि दुआरे जते जल्दी हुए रोड बना दियौ तबे वोट मिलत, आ नहि तऽ अहाँके वोट नहि मिलत। मेरा नाम भोगेंद्र ठाकुर है। और रोड नहीं बनते तकरा की कहबे? रोड, अरे दादा पहले आवे ना माता चुत कम देखिए। गारि नहीं पड़ियो, गारि नहीं। नहीं, हमको गुस्सा मत दिलाइए। गाड़ी कहबे कैमरामैन के एम्हर देखा दियो, एम्हर देखा दियो। आ ताहिके बाद जे छै और विजुअल जे हम लेलहुँ यऽ ओ हम अहाँके कैमरा स्क्रीन पर दऽ दै छी, जते विजुअल लेलहुँ या इन्हर से जब एलहुँ यऽ। और एतऽ तऽ प्रचलित स्थानो छै ने यौ। हाँ। बुढ़िया माय। बूढ़ी माय के स्थान छै। हाँ, बुढ़िया माय के स्थान। हाँ। तब एहन स्थिति देखियौ। सएह देखियौ, अबै छै तऽ मंदिर पर अबै छथि ओ। मंदिर पर अबै छथि। झूल झूल के आबै। बुढ़िया माय के, हाँ, गाड़ी में बैठल रहै छथि, एसी गाड़ी में बैठल रहै छथि, हुनका कनिको शरम लाज नहि छनि, आँय बेशरम जकाँ बात करै छथि ओ। आश्वासन पर आश्वासन, आश्वासन दै में सबसे आगू। आगे में हमर प्रयाग ठाकुर छथि, ई वार्ड सदस्य छथि, ई डेरा पर जाके कहै छथिन जतेक विधायक अबै छै, जतेक मंत्री अबै छै, सबके दरखास्त दै छथिन, हैया बन रहा है, फलना तारीख को हाथ लगेगा। देखो, एहिठाम के वार्ड सदस्य के धन्यवाद देबऽ चाहै छी। दोसर ठाम के वार्ड सदस्य पत्र नहि लिखै छै और एहि समस्या के देखबे के लेल नहि रहै छै, लेकिन एहिठाम के जे वार्ड सदस्य छथि ओ पत्र लिख के ताहिके बाद जे छै जगह जगह नेता लग जाके ओ कहै छथि जे रोड बनवा दियौ। एहन तरह के स्थिति। डीएम साहब के सही देलखिन है ई दरखास्त। ओहिमे वार्ड सदस्य? हाँ, डीएम साहब के देलखिन है ऑफिस में जाकर। तैयो ने अखन तक? तैयो कहीं ना। हैया हैया फलना तारीख को टेंडर हो रहा है, फलना तारीख को बन रहा है। इनका शर्म नहीं है कनिको? हैं, बेशरम जकाँ बात करै छथि। अखन हमरा साथ एहिठाम के वार्ड सदस्य जी तऽ हुनके से जानै छी। हमरा मकरौनी गाँवके रोड यातायातके लेल बहुत खराब, खतरनाक बनि गेल अछि। 10 वर्षोसँ स्थिति बहुत नाजुक भऽ गेलै। बाहरी लोक अबैया हमरा सबके गाँवमे, बहुत बात कहि सुनि कऽ चलि जाइया। पूजा पाठ करै लए अबैया, ओहो आदमी सब, दरसाल सब सब आदमी बहुत तरहक अबै छथि, बहुत रङ्ग बिरङ्गके लोक सब अबै छथि। बाहरी लोक हमरा बेइज्जती कऽ कऽ चलि जाइया। हम आवेदन अहाँ कते दिन देलियै? आवेदन हम देने छियनि रामप्रीत पासवानके, आ डेरो पर जाकऽ कहलियनि। आ एन डी ए के मीटिंग भेल, ओहूमे हम जाकऽ हम हुनका कहलियनि। हँ, आश्वासन देला है, कहला है जे टेंडरके काज भऽ गेल अछि, जतेक जल्दी होतै तऽ जल्दीमे हम अहाँके काज हम शुरू करऽ जा रहल छी। अच्छा, तऽ हम पता लागि रहल अछि जे एनडीए के बहुत बड़का सपोर्टर अहाँ सब छियै, तऽ फिर भी एहन स्थिति किया? सर, हमरा सब तऽ जदयूसँ बहुत पुराना कार्यकर्ता रहलहुँ हेँ छी, लेकिन हम आर पी मण्डलके सेहो कहलियनि हेँ, संजय बाबूके सेहो जाकऽ आवेदन देलियनि हेँ, आ रामप्रीत पासवानके सेहो कहलियनि हेँ। एहिसँ पूर्वमे जे कलेक्टर साहब छलाह, हुनको हम देलियनि हेँ, लेकिन अखन तक जे छै, आओर बड़ा पदाधिकारीके सेहो जानकारी हम दऽ देलियनि हेँ। अखन तक हमरा सबके आश्वास अखन तक आश्वासन नहि मिलल है, लेकिन अखन तक रूप नहि देल गेलै हेँ हिनका सबके द्वारा। मोटरसाइकिल वाला के? हाँ, फिलहाल अखन सामने मे पानि भेलैया, एहिठाम स्लिप केलकैया रास्ता पर, आ जस्ट लेडीज के लऽ कऽ जाइ छलै, बच्चा छलैया, गिरलैया, गिरलैया एहिठाम। ई रिक्शा जे है, बैटरी रिक्शा, सेहो गिरैया एहिठाम। तऽ तोरा पूरा पलटि जेतै ओ। पूरा पलटी खाइ छै। अरे, कुमार टोली मे पिछला साल गिर पड़लैया, गिर पड़लै। एहिमे ई रिक्शा केना चलतै जब एते एते पानि? हम अखन देखलहुँ मोटरसाइकिल हमर चलै छै महाराज। 20 रुपया के भाड़ा में हमसब 200-200 रुपया भाड़ा दऽ कऽ अबै छी, 200-200 रुपया भाड़ा दऽ कऽ अबै छी दिन में, आ राति के तऽ बात जाय दियौ। 200 रुपया में तऽ लगैया एबो नहि करत एहन। फिलहाल दिन में कोनो तो बाई चांस कोनो जान पहचान वाला भेट गेल तऽ 200 रुपया में अबैया, नहीं तऽ ओहो नहि अबै लए तैयार होइ छै रास्ता देख कऽ। एहिमे तऽ चारो चक्का वाला आबै ला तैयार नहि। कोइ नहि आबै लए, कोइ नहि, कोइ नहि आबै लए तैयार है, कोइ नहि आबै लए तैयार है। एहिठाम से 20 रुपया, 2 किलोमीटर के रास्ता छै, 20 रुपया भाड़ा छै, तब 200 रुपया दै छियै हमसब, सब दै छियै। अहाँ स्थिति समझ सकै छियै, ई रिक्शा के केहन हाल छै एहि रोड बहुत में। बुरा हालत है। तऽ ई जे अहाँके गाड़ी यऽ, जे पलटत तऽ ककरो जान माल के क्षति हेतै तऽ भरपाई के करतै? भरपाई करऽ पड़तै घरबैया के, और के करतै? तऽ फेर जिनका वोट देलियै से की करतै? रोड नहि बनेतै? वोट करे वाला मरि गेलै। एहि बार जे वोट लऽ के एतै ने तऽ झाड़ू रखने छियै, आ चप्पल के माला पहिरेबै, गधा पर बैठेबै, सीधा विदा कऽ देबै। गधा पर? अखन फॉर्च्यूनर पर बैठ के आबैया। फॉर्चूनर पर तऽ बैठेबै नेता और के हम सब। आबे ने दियौ वोट लै लए। अच्छा, एहि बेर वोट के बहिष्कार? हाँ। ठीक वोट छै। लै लए आबे दियौ। इस रोड में तीन आदमी मर गया है। अखन अखन किछु और कहै छलियै, अहाँ सबके घर नरक बने और जत जगह जगह पर रोड बने ने। मिलले नहि रामप्रीत पासवान। कतऽ? लहरियागंज में। हाँ, अहाँके बुझल यऽ सब? हाँ, हम देखा दे, 10 आदमी दरबारो जाइ छै, दरबार जाइए तऽ हेलमेट से ना जाइ। चोर है बंगोल। वो आवत ना चप्पल के मारा में, अब 10 मौगी मिल के मार दे। हम चाहब जे राजनगर विधानसभा क्षेत्र के जते भी जनता छी या अपना मिथिलांचल के जते भी जनता छी, एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा आदमी तक शेयर करू। और एहिठाम साफ कहि रहल अछि, अगर रामप्रीत पासवान जी के एहि बेर टिकट मिलत तऽ वोट के बहिष्कार कयल जायत। बस बहिष्कार तब तक कयल जायत जब तक ई रोड नहि बनत। जब तक रोड नहि बनत तब तक वोट नहि मिलत। ठीक है, तऽ मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लेल धन्यवाद।